हाँ। ए ढोरबा मंगला। खाली खाइए ला हो जो। आ, देवी जी गोर लगता है। मैडम प्रणाम। खुश रहो, खुश रहो। इधर सुनो, तुम दोनों आओ यहाँ पे। हाँ हाँ मैडम। स्कूल काहेला नहीं जाता है? आय? स्कूल काहेला नहीं जाता है? मैडम स्कूल केना जेबै? मैं हमर भेज दे बकरी चराबे ला तऽ स्कूल केना जेबै? सुनू मैडम, अहाँ जे एलियन जे स्कूल काहे ने जाता है, हमर बेटा जे स्कूल जाइए अहाँके देखियौ तऽ कते मंगला हमर दुब्बर भऽ कऽ गेल जे गंजी जे छै से सब ढिल्ला होइ छलै। 4 दिनसँ हम जे छै से रोज 3 टाइमके बच्चाके खिबै छी तऽ आब गंजी देखै छियै टाइट होइ छै। ई ढोरबा हमर गैलके मुँह जे छै से एकदम मूसा जैसा भऽ गेल रहए। बच्चाके हम जे छै से सुबह शाम दूध उठौना पियलहुँ, बकरीके एक गिलास, एक गिलासके भैँसीके दूध दै छी तऽ आब जे छै से पेट कनि आगे निकललै हन, बट्टम नहि लागै छै। आ अहाँके स्कूल जाकऽ की करत? अहाँ जे छै से 4 दिनसँ तऽ हमर बेटा जाइए जे माय गे आइ मैडम अंडा देतै, आइ अंडा देतै। अहाँ 4 दिनसँ एको गो अंडा नहि देलियै हमरा बेटा दुनूके। अरे हम अंडा कहाँ से देगा? मुर्गी अंडा देगा तब हम स्कूल में लाएगा, तब ना ये दोनों का अंडा खिलाएगा। आय आ खाना पीना तो घर पे दूध उठाना कर देगा या आप बकरी का चाहे कुछ का खिलाएगा। स्कूल में जाएगा, पढ़ेगा लिखेगा, जो हम लोग का सुविधा है सरकार देता है वही सब ना देंगे। ए, ओई दिन गया था तो खिचड़ी नहीं दिया। हाँ, हमको हाँ। बेलाई दिया तो कि काहे नहीं जाओ। पढ़ता है? मन लगा के, मन लगा के पढ़ेगा। ए पहला से दूसरा में जाएगा तब तुमको बहुते का खिचड़ी मिलेगा। पढ़ता नहीं है, खाली खाने के लिए बड़का। जाता है। आ, मैडम हमको केला भी नहीं दिया। हाँ देखियो तो हमर बेटा कहैया ओहि दिन कहाँ दिना बहुते बड़का टा घौर रहे तऽ सब अहाँ सब खाइ छलियै, हमरा दुनू बेटा के केला नहीं देलियै, एको तऽ केला दऽ देतियै रहे ने। से वो मिले है स्कूल सुनियो में। तो। अरे सब देगा, सब देगा, लेकिन तू सब टाइम पे स्कूल नहीं जाता है और ना कभी जाता है। आज जाता है तो 2 दिन नहीं जाता है। रोज चलो स्कूल आएगा और जो जो पढ़ाएंगे वो सब पढ़ेगा। देखो दुनिया कहाँ से कहाँ चला गया और तुम लोग बकरी चराते हो, भैंसी चराते हो। ऐसा तुम्हारा माँ है जो खाली भैंसी बकरी चराने के नहीं लिए नहीं भेज देता मैडम, है। स्कूल जाके की करते? घर पर रहैया तो हमार 4 गो बकरी यऽ, रुनुआ झुनुआ है आ करीना रवीना सबके चरेबो करैया। आ उ जे भोकना भैंसुर यऽ उ भैंसी के जे छै से हमर ई ढोरबा चरबैया।